लड़का तऽ हमरा ठीके ठाक बुझबै छौ। 1 लाख टका एगो पल्सर। ए, उंगली नीचा करके बात करो। बियाह कर। हो 1 लाख टका के पल्सर दै छै। हम नहीं करबै। 51,000 टका लेब, 1 भरी सोना लेब, एगो साइकिल लेब। मंजूर छै तऽ करू। टका के पल्सर दै छै। 85,000 टका मांगी रहल। हम कहलियै ने 2 लाख टका एगो बुलेट देबै, ज्यादा से ज्यादा करबै, नहीं तऽ ज्यादा हमरा नहि होतै। दुनू मेरा मेरा पागल करते। और सदस्य जी। हाँ। चलिए, यही दुकान पर छै ने, सिगरेट उगरेट पीबी लै छियै आरू मधुआ चाय हल्का खाइ लेबै। पुछियो बे लड़का केहनो छै। चलियो चलियो चलियो। यो करेला सिंह जी। हाँ, बोलियौ ने, हम सुनै छियै। सुनै ने छियै, राजनिवास वगैरह सब लीजिए ने। दे दियौ एक डिब्बा मुस्तफा, एक डिब्बा सिगरेट। राजनिवास एगो। डिब्बे दे ने दो। डिब्बे लेबो? ए डिब्बे सरपंच ले साहब। लिअ। हाँ। एक डिब्बा सिगरेटो ले लियो। सिगरेट ले ली एक डिब्बा। ई तोर भेलै राजनिवास के डिब्बा। मुस्तफा। ई मस्तवा छै दुकानदार जी। अरे मस्तबा छियै आ ई भेलै गोल्ड फ्लैग के डिब्बा। छै की नहि? छै की। हाँ, भरल छै। ई वाला फेवरेट हमर ने दादा। लाबो पैसा लाबो। 120 ओकर भेला आ 70 एकर भेला। सुनै छौ, पैसा उसा मांगे छै। पैसा? हाँ, छै कि नहि? फोन पे मारबै। फोन पे मांगे। स्कैनर। फोन पे के जमाना नहि छै भैया। अच्छा दुकानदार जी, यहाँ आलू सिंह और प्याज सिंह के घर यही टोला में छै? हाँ, यही छै। नीम के गाछ नहि छै, ओकरे बगल में आलू सिंह प्याज सिंह के घर छै। अच्छा दुकानदार जी, ओकरो खानदान उनदान कहिनो छै? अच्छा छै लड़का, मतलब फैमिली कहिनो छै ओकरो? आ ओकर फैमिली जे छै, अच्छा। बहुत बढ़िया फैमिली, एक नंबर। आलू सिंह के नाम चले छै पूरा इलाका में, प्याजो सिंह के। अच्छा। सुनलो? खानदानी आदमी छै ने? खानदानी आदमी की। 50 बीघा जमीन अभियो ओकर परती रहै छै खाली। 50 बीघा परती रहै ओकरो? परती रहै छै। हमे सब जे छै ने, अच्छा। ओकरा सबमे हम कुछो नहि छियै। ओ सबके नाम इलाका मे चलै छै, ओकर नामे चलै छै जे बुझो डर से घर कांपै छै। अच्छा। आ लड़का जे छै, लड़का बहुत बड़ा तेज माइंड के। सैनिक में दौड़ निकालि लेलका एक बेर, लेकिन गेला नहीं। कहलकै हम नौकरी नहीं करेंगे। खानदानी आदमी छै। सही बात। कहलकै नौकरी नहीं करेंगे। एकदम बाप दादा के पूरा पुश्तैनी पर राज कर रहल छै। आ ओकर बाप गजपिया छै कनिटा। अच्छा अच्छा, बस कोई दिक्कत नहीं, लड़का नहीं ने पिए छै? नहीं, लड़का नहीं, लड़का एक नंबर। सोना एकदम छै ने? हाँ, सोना छै। करला सिंह जी, सुनलिए ने लड़का के बारे में, कितना खानदानी छै। 50-50 बीघा जमीन छै। आर्मियों के नौकरी छोड़ देलकै, कहलकै खानदानी आदमी छै, नहीं करबै। एगो सिगरेट सरपंच साहब कर दे। एते बुरा करे छै, करे लए दे लड़का के, हम अपनो आँख से देखले छी। चलो। ए सरपंच साहब, एगो सिगरेट ले ने। कल के और एगो सिगरेट लेबो? दे दे। ए सरपंच साहब, सिगरेट के डिब्बा से बीड़ी निकले छै, केहन? अच्छा बात भी ये अपना आँख से कहिया देखी लेलकै? ई तऽ करेला सिंह ऑनहर छै, एना देख। चलो। पागल छै। ए नुनू। हाँ, आलू सिंह जी घर यहाँ के? हाँ, यहाँ घर छी। अच्छा, हम सब बहसलपुर से आयल छियै। ओ बहसलपुर से आयल छौ? अच्छा, मेहमान आर एलै रे। क्रिस, ए कुटुम आर चलि गेलो। ठीक छै, आबू आबू आबू। केना गेलियै रे? और कुटुम आर चलि एलै, भोजन छै, सब कोइ छेबो नहि करलै। बैठू तब, बैठू। बढ़िया व्यवस्था छै ने? बैठू बैठू, आरो कुर्सी आर व्यवस्था कर। आरो कुर्सी सब कहाँ? रे, कने गेली सबटा? चाय ताय नेने रे मेहमान। ले आओ यहाँ। नाश्ता रे, नाश्ता ने। चाय के बड़ा इंटरेस्ट। ए, चल, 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 चल। तो जल्दी आन झटकी, सब बड़ा दूर से आयल छै। लिअ लिअ लियो लियो लियो। इतना खतरनाक खावे। करा गेलै। 50 बीघा जमींदार के यहाँ नाश्ता। रे रंजन। हाँ। देख ना, कने गेलो? अरे बनबै छी। आलू सिंह बोला। ए समझी जे बनाइयो ने जल्दी, टाइम छै। रे बाप बाप के रे। बाबू हो या बाबू या बड़ा बाबू। लेट करे छै। अरे यार, हमरा हम छियै तोरा। नीतीश कुमार के फोन आ रहल छै। अरे हमरा ले प्रधानमंत्री। अयो समझ जाइए। प्रणाम प्रणाम, बैठियो बैठियो बैठियो। और सब बताओ। हां बैठो बैठो। बढ़िया रहले, ठीके ठाक छै, बढ़िया से लिए। अरे कभी नहीं एले ई सब कखनी से नहीं, तखनी सब नाश्ता पानी कर लिए। तंटा सब्जी तोर गेल चाह होती करेला सिंह घर में लागी। ओ सब अपन ठीक से भेलै ना? हां हां संदी साहब, कोई दिक्कत नहीं भेलै। आप जे छै ने टाइम बेसी नहीं लगैयो, आप तंटा लड़का के बोलबैयो फटाफट देखा सुनी भए जेतै, ओकर बाद फिर चले के छै टाइम देरी भेल। कहीं ना छोटका रे देखिन बौआ देखिन। रे भैया, रे नंगरा भैया, यारे यारे भैया, हे उठ रे भैया, बर तुहारी लो रे नंगरा भैया, उठ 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 उठ, बर तुहारी लो भैया, बिहार नहीं करबी, बर तुहारी है जो तोर हमरो करता है। उठ टांग ठीक से बढ़िया से जाओ। पाउडर लेन, पाउडर लेन, पाउडर लेन, अरे मार के पाउडर लेन। मुंह त लागे छो जी जी। चल चल बोली चल। हे मैं लड़की वाली मार के दे तू चल। जूता आती कुर्सी ओइ बगल से लगा ले छियै, लड़का वहां बैठ जेतै। चलो सरपंच साहब कुर्सी केहन लागल? कुर्सी पूरा मस्त लागल, हिलै डोलै छै। अरे समझी नहीं अभी तक लड़का आयल है। हम समझी फोन लगाबै, फोन लगाबै। समझी उन्ना पेशाब कर गेल। देहेज तेहेज जे छै तनिटा ठोकी के मार लंबा चौड़ा बुझलु। पढ़ाई लिखाई में बहुत टका खर्चा भेल। सीधा बैठ तनिटा है। हां चलिए चलिए ना अपने कखनी अपने खोज रहे। चलो कुर्सी कने करेला सिंह। हां करेला सिंह देख के तनिटा समधी छै ने, समधी ए ने समधी छै। प्रणाम प्रणाम करू। प्रणाम समधी जी। प्रणाम। इन्ने इन्ने बैठो अब अपने अपने तुम बच्चों की पर बैठ जाइए। बैठो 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 करेला वार्ड जी हे नीचे इन्ने घुर के उठ उठ उठ। लड़का नहीं, लड़का इन्ने छै, लड़का इन्ने छै। हां नहीं बैठिए जल्दी बोला लड़का करे ले रे ये जी हम जल्दी सुना रे प्याज के जल्दी ले लिया। चलो भैया प्याज। ए भैया बियाह करिए हमरा भूल ले जइहे। साली मत आए सदी। हां चलिए आबो आया सबके प्रणाम उणाम कर बढ़िया से बाबू, बढ़िया से। जीरा लड़का जीरा बस बस वहीं से क्या लियो वहीं से आशीर्वाद न दिलियो लड़का बैठ रे नंगरा बैठ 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 बैठ। पूछिए जे सब पूछबै मुखिया जी। हां जे सब पूछबै पूछू। इंग्लिश हिंदी इंग्लिश। कतना तक पढ़ल लिखल छियै? जीजीएमपी। जीजीएमपी की होइ छै? घीच घाच के मैट्रिक पास। लड़का तो हमरा ठीके ठाक बुझै छौ। लड़का इन्ने छै, उन्ने तोरा केस मार लागि गेलै। ए इन्ने लड़का बैठल छै, इन्ने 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 धार छै, तीन तरफ इन्ने इन्ने। और कुछ पूछन कि नाम उम पूछ ले। अच्छा बबुआ जी अपने नाम की होले? खा पी के हम रेडी छी, आ यहाँ सबके लिए बन रहल छै। कुर्सी बार बार कहीं नहीं हिलै छौ। करेला से तनिटा भए जाइ छै इन्ने ओन्ने मिस्टेक, लंका सब आयल छै साथ में। लड़का कम तऽ नहि सुनै छै। जे सुने हमरा की मतलब छै, लड़का पहले से देखले छै, अपना आँख से देखले छै। हमरा की करेला सिंह अपना आँख से देखने छै, कोई दोष नहि छै। नुनू अपने पापा की नाम भेलै? 2 बीघा रोपा उपा भए गेल छै, मतलब 3 बीघा काल सुबह रोपेतै। तोरा आर के कहल लियो पहले लड़का के मस्त छै, एक तऽ लड़की की राम लक्ष्मण के जोड़ी खैती। लाखों में एक छै लड़का, देख तो 6 फुट हाइट छै, 7 फुट चौड़ा छै, इतना मस्त लड़का छै। कहल लियो तोरा आर के नहीं देखे जइयो। कोन लड़का के बाप से लड़का से पला पड़ल छै भाई, माथा खराब भेल गेल तकलीफ। लड़का के देखे छै, लड़का के बाप के देखे छै। करेला से लड़का ती नहीं बैठल छै, उ छै लड़का के लड़का इन्ने बैठल छै, इन्ने उन्ने नहीं छै, इन्ने इन्ने छै, इन्ने इन्ने इन्ने। देखो कि सुपर लड़का। हां लड़का बहुत बढ़िया छै एकदम। और कुछ पूछना? हां ई नहीं आखना। अब लड़का आर देखल सुनल भइए गेल, कुछ लेन देन के बात कर ने ले। ठीक ठीक कोई यहाँ बगल में रहना पड़ै छै। मुखिया जी पसंद भेल ने? हां लड़का एकदम हीरा छै। पसंद भेल लड़का तो हम पहले से छे पसंद छे त पूरा मस्त सबके पसंद छे। मन गेल लड़की भाइयों से एक बार बेटा नहीं आबू बोलो नुनुओ जी कम से कम पूछ लेना चाहिए। पसंद भेल ने बढ़िया? सबके पसंद छै, हमरो पसंद छै। छै ने? ना, एक बार देखी लिए यहाँ। एक बार देख लिए देख हमे। लिए, हाँ। सब सब तऽ देख लेलकै। चला फिर अच्छा, कुछ पूछबो करबो, पूछि ले। कुछ पूछो तऽ पूछि ले। पूछिए लेलकै तऽ आब की पूछिए सब। यार तो अपने बहिन अरिन छै कि ना? लड़की के बहिन और पता नहीं छै कि नहीं छै, बाबुए गेलै देखै ले, हमहूँ गेलियै फ्री मारि कऽ अगल बगल से। अगर यहाँ के कुछ कमी बुझबै तऽ लड़का के बुला चला के देखे सकै छी। बोलियो तऽ। उठा रहे भैया, बोला तो। देखा दे। बैठिया। एकदम लड़का बराबर बुले छै, कोई दिक्कत नहीं। लड़का हीरो छै। सबके प्रणाम कर। गोर छै लड़का, एकदम ग्राउंड छै, हीरा छै। हुने हुने। भए गेलै, भए हुने हुने। तऽ भैया गेलै सब। हेलो मुखिया जी, देखो कितना जी दे दो। इने छै, इने। नहीं नहीं छै कन्ने। इने। हे, हुने छै मुखिया जी, हुने। अले इने ले। और मिला दो मुखिया जी। हाँ मुखिया जी, दियौ लड़का बाबू। लागे छै समझियो कि पैसे वाला छै ने। छै माले वाला, लेन देन तनिटा रगड़ि के करना छै। अपना दुनू भैयारी हमर बेटाके पढ़ेने छियै, हम केना पढ़ने गेलियै स्कूल तऽ हमरो किछु मिलतै। फौजियो के ट्रेनिंग करिए लै छै। हाँ लियो, गिन के बतैयो कते, गिनी के बतैयो कते छै। बता दी न, बता दी। ए पापा, भंगल का पैसा देलका? कपूर बक राख ने, भंगल के छै, की करबै? चल चल, बता दे। 8100। अरे बेसी बार बार कहने हिलै छोरा। पैसा देलियै केतनो आ बता रहल छै केतनो कैला से। कितना बतेलो मैं? नहीं, ठीके बतैयो उन्ने। ना ना, इन्ने छै। ठीक छै रे। 8100। रे भैया, लड़का के भेज दै छियै। चल रे नेगरा भैया, चल। जो बाबू जो भैया। हाँ। आरू एक चाय मंगवा दियौ। मंगवा देब ना? अच्छा, रहा दै ना छियै। ना, रह दो। रहा दै छियै। चल, चलिए, ठीक छै। हाँ, कहै छौ सब रहा देल। हाँ। रहा दे। कुछ और जे बचल कुचल चाहियो सब चाही। ना ना ना, हो गेलै। हो गेलै। बर्फारी आना कहै कहै हमे एगो बीड़ी ले बात करियौ। एगो बीड़ी। अपने के समझी बीड़ी। अच्छा, भेजने छियै बीड़ी, सिगरेटे लगा। आबै छी। मुहो लागै छौ बीड़िए रंग। की भेलै, की भेलै? यहाँ सब ठंडा नहि लागै? ठीक छै, बिल्कुल ठीक। यहाँ सब की देबै दहेज में? कहलियै ने 1 लाख टका एगो पल्सर देबै। नहि छोड़ी। नहि जे 1 लाख टका एगो पल्सर। ए उंगली नीचा करके बात करो। 1 लाख टका एगो पल्सर दै छा? अगला बार दर के 50,000 टका तो हम दिए नहीं कर लिया बियाह कर। हो, 1 लाख टका एगो पल्सर दै छा? हम नहीं करते। 51,000 टका लेब, एक भरी सोना लेब, एगो साइकिल लेब। मंजूर छै तऽ करू। टका एगो पल्सर दै छा? 85,000 टका मंगी रहल। हम कहलियै ने 2 लाख टका एगो बुलेट देबै, ज्यादा से ज्यादा करबै, नहीं तऽ ज्यादा हमरा नहीं होतै। दुनू एकरा बेरा पागल करते। देखिए समझी, हाँ छूट जरला अगर मुखिया जी कहै छै तऽ हम 10,000 छूट कर सकै छी, लेकिन 41,000 टका एगो साइकिल लए के रहब। लाख टका एगो पल्सर दै छा? 2 लाख टका एगो बुलेट। चलिए, हमरा तरफ से फाइनल यऽ, फाइनल छै ओतने में। ओ सब नहीं हेतौ। अगर वार्ड सदस्य मुखिया जी कहै छै, समझी जी कहै छै 21,000 टका, एतना से हम आगू बढ़ेला नहीं छै। मंजूर छै करू, नहि छै। मंजूर इने मंजूर छा, डाल दियो। माल बढ़ा के मिल रहल छै तोरा माल लैन की? धक गुरुवर, अगला दे रहे 50,000 तऽ बिहे नहि करली। बेसी देर में की अपना आदमी के तऽ 21,000 पर लिया, आब एहिसँ कम नहि आबै वाला छै बेटा। ठीक छै, एक दाव पढ़ेबै लिखेबै पैसा लागै। कम 85,000 में हो जाइ छै। 2 लाख एगो बुलेट के की जरूरत छै? ज्यादा से ज्यादा करबै ने, 1 लाख टका और बढ़ा देबै। हो, सही है कहै छौ। माथा खराब। माथा खराब छै बैठते बैठते। हाँ, ठीक छै, फाइनल कर देबो अपने। हाँ हाँ, डाल दो। हाँ, बोलबा, बोलाबू समझी जी के। कहाँ गेलै? बोला। ए हो, फाइनल भाग उठो उठो। पीछू कथी पकड़े हो थोड़ी कम कम मात्रा पकड़े। उतने में फाइनल जितना तक उतने में फाइनल भाग ले। नहीं करता नहीं जाल जा अपना कुछ जे फाइनल भाग गेल छै। हां, ऐसे निकल यहाँ से, निकल। हाँ चलू। पैसा करी आलो नहीं, बर्तवारी आ गेलो। आलू सिंह बता देखे, लालू सिंह बता दे सबके तो भगेलो। पैसा यहाँ जे भी आवो पैसा फोटो सुनना। सब भाग। अरे अरे कते बढ़िया कोई देते 10 चमका से बता दे। हाँ हो नहीं होते, चलो। हाँ, बर्तवारी एलियै, हमरा समझ में नहि आबै छै। वहीं पे एगो गड़िए 3 लाख देलियै, नहीं लिया पहले धक्का मारि के भगा देलकै। कोई इज्जत छै गाँव में? तो डरे छै। देखलो ने।